नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। इस राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। देश के जल्दीए निकास भेटत माओवादी अध्यक्ष प्रचंड के कहब। एक दोसर बीच आपसी खिंचातानी बंद भेल त नगर के विकास संभव रहल बतौलनि क्रांति फोरम अध्यक्ष शाह। नेपाल शिक्षक संघ धनुषा आंदोलनक तैयारी में जनकपुरक युवा सब जुड़ल विकास निर्माणक काज में। मधेशवादी दल से माओवादी के सत्ता कब्जा करा के अभिष्ट में फंसल राष्ट्रीय मधेश समाजवादी पार्टी के आरोप। अफगानिस्तान में भेल 2 आत्मघाती बम विस्फोट में 12 के जान गेल। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड दल सभक बीच में सहमति के प्रक्रिया सकारात्मक दिशा में आगू बढ़ेलाक कारणे देश के जल्दी निकास भेटैक विश्वास व्यक्त केने छलखिन। कार्यकर्ता प्रशिक्षण कार्यक्रम में सहभागी होबा आइ जनकपुर आयल अध्यक्ष प्रचण्ड जनकपुर विमानस्थल पर पत्रकार सब संग संक्षिप्त बातचीत करैत एहन बात बतौने छलखिन। हिजोभन्दा हामी एक स्टेप अगाडि बढेर आज चाहिँ हिजो हामी विषय प्रवेश गरेका थियौँ। आज सहमतिका सम्भावनाहरू बारेमा अलिक गम्भीर ढंगले चर्चा भयो र सकारात्मक दिशातिर सहमति अगाडि बढ्यो भन्ने हामीले सबैले त्यो महसुस गरेका छौँ। संविधानक विवादित विषय में सहमति भेलाक बाद पूर्व सहमति अनुसार नेपाली कांग्रेसक नेतृत्व में सरकार गठन भ सकैत प्रचण्ड के कहब छलनि। तीन दल बीच काल्हि सँ जारी विमर्श संविधानक पुनर्स्थापना आ नव निर्वाचनक विषय में केन्द्रित रहल हुनक कहब छलनि। एखन धरि के बातचीत में तीनू दल पुनर्स्थापना तरफ अधिक सहमत रहलाक कारणे संविधान सभा के पुनर्स्थापन के अधिक संभावना रहल प्रचण्ड के कहब छलनि। आजको छलफलबाट नेपाली कंग्रेस, एमाले र हाम्रो पार्टी तिनटैको नेताहरूलाई के लागेको छ भने सहमति गरेर पुनर्स्थापना हुने सम्भावना छ, बढेको छ। वर्तमान सरकार सहमति के बाधक नहि रहल उल्लेख करैत सहमति भेला पर प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई अविलम्ब राजीनामा द देता प्रचण्ड बतौने छलखिन। राष्ट्रपति अति आवश्यक अध्यादेश जारी करबा में पाछा नहि हेता प्रचण्ड विश्वास व्यक्त केने छलखिन। माओवादी अध्यक्ष प्रचण्ड के जनकपुर में आइ कार्यकर्ता प्रशिक्षण में कार्यक्रम के संगहि शहीद परिवार संग सेहो भेंटघाट केने छलखिन। मधेश क्रांति फोरम अध्यक्ष संजय कुमार शाह जनकपुरक विकास के लेल एक दोसर बीच आपसी खिंचातानी बंद करबा पर जोर देने छलखिन। जनकपुर उद्योग वाणिज्य संघक 46म वार्षिक साधारण सभा के संबोधित करैत शाह जनकपुरक बृहत्तर विकास के लेल स्थानीय उद्योगी व्यापारी सभक प्रतिबद्धता जरूरी रहल बतौने छलखिन। जनकपुर के पर्यटन क्षेत्र के रूप में विकास करऽ के जिम्मेवारी लेने निकाय सभक सक्रियता के अभाव में जनकपुरक विकास अवरुद्ध रहल हुनक कहब छलनि। अधिकांश राजनीतिक दल वोट के राजनीति में व्यस्त रहलाक कारणे नागरिक समाज जनकपुरक विकास में महत्वपूर्ण भूमिका निर्वाह क सकैत अछि शाह बतौने छलखिन। जनकपुरक सर सफाई एकटा पैघ चुनौती के रूप में आगू बढ़ि रहल अछि कहैत एहि के लेल स्थानीय निकाय के सेहो सचेत होबाक जरूरी छैक शाह के कहब छलनि। वाणिज्य संघ जनकपुरक अध्यक्ष श्याम शाहक अध्यक्षता में सम्पन्न उद्घाटन कार्यक्रम में वाणिज्य महासंघक केन्द्रीय सदस्य निर्मल कुमार चौधरी, नेपाल पत्रकार महासंघ धनुषाक सभापति रामशिष यादव सहितक व्यक्ति सब संबोधन केने छलखिन। शिक्षक सभक हक हित के लेल आंदोलन करऽ के बाधात्मक अवस्था आबि रहल कहैत नेपाल शिक्षक संघ धनुषा आंदोलन के तैयारी शुरू केलक अछि। संघ द्वारा आइ जनकपुर में आयोजित पत्रकार सम्मेलन में बजैत अध्यक्ष मेघनाथ यादव धनुषा में कार्यरत राहत आ पीसीएफ शिक्षक सभक संबंध में जिला शिक्षा कार्यालय निर्णय नहि कऽ रहल कहैत आंदोलन बाध्यता रहल बतौने छलखिन। पीसीएफ शिक्षक सभक मासिक पारिश्रमिक दिन प्रतिदिन न्यून होइत जा रहल अछि उल्लेख करैत ओ विगत में 62,200 मासिक दरमाहा रहल पीसीएफ शिक्षक एखन करीब 3,000 मासिक दरमाहा पर काज करबा लेल बाध्य रहल यादव के आरोप छलनि। धनुषा जिला में पैघ संख्या में शिक्षक दरबंदी के अवस्था अछि मुदा एहि दिशा तर्फ राज्य के ध्यान नहि पहुंच सकल अछि हुनक आरोप छलनि। किछु व्यवस्थापन समिति के अध्यक्ष एवं प्रधानाध्यापक सभक कारणे धनुषा में 2 वर्ष धरि विद्यालय बंद रहल उदाहरण के संगहि शिक्षक सेहो विस्थापित होबा के अवस्था में रहल हुनक कहब छलनि। एकटा दोसर प्रसंग में संघक जिला अधिवेशन आगामी पूस मसांत में करबाक तैयारी भ रहल यादव जानकारी देने छलखिन। महाधिवेशन के निष्पक्ष बनाबा के लेल विगत वर्ष धरि अपन सदस्यता नवीकरण करा चुकल सदस्य के मात्र मान्यता देल जेतैक हुनक कहब छलनि। जनकपुर नगरपालिकाक उदासीनता के देखैत जनकपुरक युवा सब अपने से विकास निर्माण के काज में जुटल अछि। नगरपालिका के मौनता एवं लापरवाही के कारणे देखैत शनि दिनक छुट्टी के सदुपयोग करैत जनकपुर यूथ क्लबक युवा सब जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 7 स्थित मिथिला नगर क्षेत्र में सड़क मरम्मत के संगहि नाला साफ सफाई सहितक काज केलक अछि। क्लबक उपाध्यक्ष जगत नारायण भिक्षुक संयोजकत्व में सम्पन्न कार्यक्रम में युवा सब क्लबक लगानी में हेम पाइपक जड़ान, पानि के निकास, गंदगी व्यवस्थापन सहितक काज केने क्लबक अध्यक्ष मनीष मनीष झा जानकारी देने छलखिन। एहि सरसफाई कार्यक्रम में तराई मधेश विद्यार्थी फ्रंटक केंद्रीय सदस्य सुभाष कर्ण, क्लबक सचिव राजीव कुमार मिश्र, मुन्ना झा, रामेश्वर शर्मा सहितक दर्जनों स्थानीय व्यक्ति सभक सहभागिता छलनि। धनुषाक प्रमुख जिलाधिकारी बसंत राज गौतम देश में सुशासनक अवस्था संतोषजनक नहि रहल बतौने छलखिन। ज्येष्ठ नागरिक कल्याण समाज जनकपुर द्वारा आयोजित निजामती प्रशासन सुशासन प्रवर्धनक सवाल विषय गोष्ठी में प्रमुख जिलाधिकारी गौतम एहन बात बतौने छलखिन। लूथर गुल्की के उदाहरण प्रस्तुत करैत गौतम निजामती प्रशासन गुल्की द्वारा परिकल्पना कयल गेल अनुसार हेबा पर जोर देने छलखिन। कार्यक्रम में निजामती प्रशासन आ असल सुशासन के गुण तथा चुनौती के विषय में कार्यक्रम संयोजक कमल कांत मिश्र द्वारा प्रस्तुत दूटा कार्यपत्र पर तीनटा समूह बनाकर विमर्श कयल गेल छलैक। विमर्श में नेपाल सुशासन के अवस्था दयनीय रहल, दयनीय के उपभोग्य वस्तु के अभाव, महंगी चरम रूपेण बढ़ि रहल, भ्रष्टाचार दिन प्रतिदिन वृद्धि भऽ रहल सहितक निष्कर्ष निकालल गेल छल। समाजक अध्यक्ष रामरत्न मिश्र के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में समाजक सचिव रामचरित्र ठाकुर, कमल नारायण दास, राजेन्द्र झा सहितक व्यक्ति अपन अपन मंतव्य रखने छलखिन। जनकपुरक मिलसेरिया स्थित श्री धर्म संस्था एसएलसी में उत्कृष्ट स्थान प्राप्त कयनिहार छात्र छात्रा के भैरव शाह लक्ष्मीनिया देवी छात्रवृत्ति तथा सुनौलो प्रमाण पत्र सँ सम्मानित कयलक अछि। जनकपुर में एकटा कार्यक्रम के बीच 2068 सालक एसएलसी परीक्षा में उत्कृष्ट अंक प्राप्त कयनिहार धनुषा, महोत्तरी एवं सिरहा जिलाक छात्र छात्रा सबके संस्था सम्मानित कयलक अछि। छात्रवृत्ति एवं सुनौलो प्रमाण पत्र के लेल चयन छात्र छात्रा के पुनरावेदन अदालतक जनकपुरक न्यायाधीश तेज बहादुर केसी सम्मानित कयने छलखिन। धनुषा जिला सँ 90.88% अंक प्राप्त कयनिहार सकल भवन कन्या उच्च माध्यमिक विद्यालय के छात्रा सोनाली चौधरी के 12,000 नगद सहित छात्रवृत्ति प्रदान कयल गेल छनि। तहिना संकट मोचन देवशरण रामरती उच्च माध्यमिक विद्यालय के छात्र सुशांत शाह शुभम के 10,000 नगद सहित दोसर छात्रवृत्ति पुरस्कार कंटीर झा उच्च माध्यमिक विद्यालय भवनगमा के छात्र राजेश कुमार शाह के 8,000 राशि के तेसर छात्रवृत्ति प्रदान कयल गेल छलनि। तहिना 1,001 नगद सहित सोनाली चौधरी तुलाफी अहमद रवानी के सुनौलो प्रमाण पत्र नामक पत्र सँ सम्मानित कयल गेल छल। तहिना महोत्तरी जिला सँ मोनिका शाह, संगीता यादव, अंजू कुमारी यादव के क्रमशः 12,000, 10,000, 8,000 राशि के छात्रवृत्ति प्रदान कयल गेल छलनि तऽ सुनौलो प्रमाण पत्र मोनिका शाह आ राहुल कर्ण के प्रदान कयल गेल छलनि। सिरहा जिला सँ धीरज खपांगी आ रवीना चौधरी के क्रमशः 12,000 आ 10,000 राशि के छात्रवृत्ति एवं अवकाश राउत आ रवीना चौधरी के सुनौलो प्रमाण पत्र प्रदान कयल गेल छलनि। उपराष्ट्रपति परमानन्द झा दिगो विकासक लेल शान्ति आवश्यक रहल बतौने छलखिन। सहकारी तथा गरीबी निवारण मंत्रालय आ यूनिवर्सल पीस फेडरेशन के संयुक्त आयोजना में आइ राजधानी में शुरू भेल अंतर्राष्ट्रीय नेतृत्व सम्मेलन में उपराष्ट्रपति झा एहन बात बतौने छलखिन। उपराष्ट्रपति झा नेपाली के लेल मुर्दा शान्ति नहि भऽ नवीन आ उपयोगी शान्ति अपरिहार्य भेल बतौने छलखिन। कार्यक्रम में उपराष्ट्रपति झा शान्ति के लेल अंतर्राष्ट्रीय दूत के रूप में नेपाल लगायत अन्य विभिन्न देशक 12 गोटे व्यक्ति के सम्मान करय के संगहि यूनिवर्सल पीस फेडरेशन के संस्थापक शान्ति प्रेमी डाक्टर सन मयोंग मून के आत्म वृत्तांत विमोचन केने छलखिन। कोनो भी देश में देखल जाय वाला गरीबी अंत्य के लेल उठाओल जाय वाला कदम बारे नेतृत्व केहन जिम्मेवारी वहन करत ओहि पर सैद्धांतिक आ व्यावहारिक ज्ञान आर्जन करे के उद्देश्य सँ सम्मेलन के आयोजना कयल गेल यूनिवर्सल पीस फेडरेशनक नेपालक सलाहकार ज्ञानेन्द्र विक्रम मल्ल जानकारी देने छलखिन। शांति के लेल अंतर्राष्ट्रीय दूत में पूर्व मंत्री भद्र कुमारी घल्ले, व्यवसाय केंद्रीय अध्यक्ष बाबूराम पोखरेल, एसएसपी के नवराज सिलवाल, परिवार दल नेपालक प्रतिनिधि गौरीनाथ रिमाल, वरिष्ठ मुटु रोग विशेषज्ञ डाक्टर रवि मल्ल आ डाक्टर रमेश कोइराला, श्रीलंका के संसद सदस्य सुधा अर्जुन, नेपालक लेल थाई राजदूत कान्तुङ ओकानो लगायत के सम्मान कयल गेल छल। सम्मेलन में शान्ति दिगो विकास सम्बन्धी विभिन्न 8 विषय में कार्यपत्र प्रस्तुत होयत। नेपाल सहित भारत, चीन, Maldives, Pakistan, Australia, Bangladesh, Germany, Indonesia, Italy, Japan, Korea, Mongolia, Philippines, Vietnam, रूस, अमेरिका लगायत 27 देशक 470 प्रतिनिधि उपस्थित रहल उक्त सम्मेलन काल्हि सँ संचालन होयत। सूचना विभाग हाल धरि 16,448 गोटे के पत्रकार परिचय पत्र प्रेस पास उपलब्ध करौने अछि। बीतल अखार महीना धरि में पत्रकार परिचय पत्र प्राप्त करवला महिला के संख्या 1,038 रहल अछि। तहिना क कुल दर्ता माफ करी, एकरा फेर से सुनी। बीतल अखार महीना धरि में पत्रकार परिचय पत्र प्राप्त करवला महिला के संख्या 138 रहल अछि। तहिना क कुल दर्ता भेल पत्रिका के संख्या 6,150 पहुंचल अछि। बीतल आर्थिक वर्ष में 7 तेरहटा पत्रिका के सूचना विभाग में दर्ता कयल गेल छल। देशभरि प्रसारणक लेल इजाजत प्राप्त केनिहार टेलीविजन के संख्या 39, एफएम के संख्या 475, कथानक चलचित्र 182 तथा विज्ञापन चलचित्र 175 पहुंचल सूचना तथा संचार मंत्रालय जनौलक अछि। राष्ट्रिय मधेश समाजवादी पार्टी मधेशवादी दल सब माओवादी के सत्ता कब्जा करे के अभिष्ट में फसल आरोप लगौने अछि। आइ सम्पन्न केन्द्रीय समिति के बैसार में मधेशक मुद्दा संग जुड़ल 4 बुंदे सहमति के व्यवस्था क मधेशवादी दल माओवादी के सत्ता कब्जा करे के अभिष्ट के मलजल होबऽ जका सरकारी मोर्चा बनाबऽ के काज में शामिल भेला बाद मधेसी मोर्चा के इज्जत मात्र नहि भ मधेशवादी प्रति के निष्ठा समेत समाप्त भेल निष्कर्ष निकालने अछि। समाजवादी पार्टी प्रतिपक्ष में रहल शक्ति के संहिता विरोधी बनाकर सड़क समेत कब्जा करवला सत्तारूढ़ दल सबके उद्घोषक के रूप में पछाड़ी खतरनाक नियत रहल टिप्पणी केने छलखिन। अध्यक्ष शरद सिंह भण्डारी जारी केने विज्ञप्ति में संविधान सभा से संविधान बनाबऽ पड़ऽ के उल्लेख कयल गेल छल। समाजवादी पार्टी एहि पहिने भेल 22 बुंदे, 4 बुंदे, 8 बुंदे समझौता के कार्यान्वयन करैत सेना में मधेसी समुदाय के 33% सुनिश्चितता के मांग केने अछि। अर्थमन्त्री वर्षमान पुन नेपालक आर्थिक समृद्धि के लेल मुख्य आधार कृषि भेल बतौने छलखिन। नेपाल फलफूल तथा तरकारी व्यवसायी महासंघ के तेसर वार्षिक साधारण सभा एवं दोसर महाधिवेशन के काठमाडौँ में उद्घाटन करैत मंत्री पुन नेपालक आर्थिक समृद्धि के मुख्य आधार कृषि भेलाक कारणे समयानुकूल कृषि के आधुनिकीकरण में जोड़ देवा पड़बाक बतौने छलखिन। नेपाल के वर्तमान कृषि प्रणाली केवल निर्वाहमुखी मात्र भेल बतैत ओ अत्याधुनिक प्रविधि के माध्यम से कृषि के व्यवसायी मुखी बनबैत ल जाय पड़त बतौने छलखिन। नेपाल अत्यंत संक्रमणकालीन अवस्था से गुजर रहल बतैत ओ विद्यमान संक्रमण के अंत क आर्थिक समृद्धि तरफ उन्मुख होबय पड़बाक पर जोर देने छलखिन। कृषि के व्यावसायिक विकास कर समाप्त भेला बाद देशक बढ़ैत जा रहल बेरोजगारी तथा गरीबी के क्रम में न्यूनीकरण कयल जा सकबाक बतौने छलखिन। नेपाल फलफूल तथा तरकारी व्यवसायी महासंघक अध्यक्ष खोम प्रसाद घिमिरे नेपाल भौगोलिक विशेषता आ प्रचुर उत्पादन क्षमता भेला बादो समेत सेहो कृषि क्षेत्र में आत्मनिर्भर बन नहि सकल बतौने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी के प्रवक्ता अग्नि सापकोटा दल सबीच जारी संवाद से चक्रव्यूह में फंसा लगलाक कारणे देश के निकास देबऽ के विश्वास व्यक्त केने छलखिन। आइ काभ्रे के बनेपा में अखिल नेपाल शिक्षक संगठन के तेसर जिला सम्मेलन के संबोधन करैत प्रवक्ता सापकोटा एहन बात बतौने छलखिन। देश संक्रमणकालीन अवस्था के संगीन आ अत्यंत संवेदनशील अवस्था में पहुंचल बतबैत अपने सब बीच दूरी बढ़ैत गेला से आंतरिक तथा बाह्य शक्ति केन्द्र सब चल खेल कर सकबाक बात के जल्दीए बुझि कऽ दल सब संग संवाद शुरू केने ठोस सहमति के बिन्दु नहि भेटल धरि निरंतर जारी रहत प्रवक्ता सापकोटा के कहब छलनि। नेपालक लेल भारतीय राजदूत जयंत प्रसाद नेपाल के समृद्धि एवं समानुपातिक विकासक लेल नेपाल में संहिता आवश्यक रहल बतौने छलखिन। नेपाल आ भारतक सीमा सुरक्षाक पत्रकार सब संग विराटनगर में आइ आयोजित संयुक्त बैसार में ओ भारत में समेत शुरू अवस्था में संहिता कायम कयला पर समस्या उत्पन्न भेल स्मरण करैत ओ संहिता के गलत रूप सँ नहि लेबऽ लेल आग्रह केने छलखिन। संगे ओ संहिता जातीय आधार में नहि भ आर्थिक एवं सामाजिक आधार में कायम करऽ पड़त कहैत भारत नेपाल के विकास एवं चाहने स्पष्ट केने छलखिन। बीपी कोइराला नेपाल भारत प्रतिष्ठा द्वारा आयोजित वही बैसार में राजदूत प्रसाद पूर्वांचल के सीमा क्षेत्र के स्थलगत निरीक्षण एवं समस्या बारे छलफल कयने उल्लेख करैत नेपाल आ भारत सीमा में कोनो किसिमक दोबार आ देबार आवश्यक नहि रहल बतौने छलखिन। विश्व में नेपाल आ भारतक बीचक मित्रता उदाहरणीय सम्बन्ध रहल उल्लेख करैत ओ नेपाल आ भारतक जनता स्वतंत्रतापूर्वक एक दोसर देश में काज कर रहल बतौने छलखिन। सहमति जुटाबऽ के प्रयास में रहल मुख्य तीन दलक नेता सब बीच आइ सेहो विमर्श भेल छल। सहमति के लेल नेता सभक बैसार आइ भोरे में बैसल छल। एमाले केन्द्रीय कार्यालय बल्खु में बैसल बैसार में आइ सेहो संहिता के विषय में रहल विवाद में सहमति जुटाबऽ के संबंध में विमर्श भेल नेता सब जानकारी करौने अछि। विवादित विषय में दलीय सहमति करऽ के नहि तऽ जनमत संग्रह में जाय के लेल जाय सके बैसारक बाद एकीकृत नेकपा माओवादी के प्रवक्ता अग्नि सापकोटा जानकारी देने छलखिन। किछु दिन से तीव्र कयल गेल सामूहिक विमर्श सकारात्मक रहल नेता सबके प्रतिक्रिया रहल छनि। तीन दलक नेता सब यह भादव महीना भीतर में सहमति कऽ के निकास देत बतबैत आयल अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई अपन नेतृत्व के प्रतिनिधि मंडल कहने ईरान भ्रमण अत्यंत सफल रहल बतौने छलखिन। तेहरान स्थित होटल में पत्रकार सब संग बातचीत करैत भट्टराई एहन बात बतौने छलखिन। वो असंलग्न आंदोलनक महत्वक आजुक विषय में आओर बढ़ैत गेल ई सकारात्मक प्रभाव पड़लाक कारणे एहि के महत्व आ सांदर्भिक आओर बढ़त बतौने छलखिन। भ्रमण के क्रम में विभिन्न देशक सरकार प्रमुख तथा राष्ट्र प्रमुख सब संगक भेंट सेहो फलदायी रहल हुनक कहब छलनि। सम्मेलन में नेपाल विशेष क क विश्व भाईचारा आ विश्व शांति के पक्ष में अभिमत जाहिर करैत अपन मंतव्य रखने आ गरीबी, अशिक्षा आ विश्व के जनता के जीवन स्तर के प्रसंग के सेहो जोड़ने जे गरीबी देश सभक सामूहिक एजेंडा रहल बतौने छलखिन। भ्रमण के क्रम में संयुक्त राष्ट्र संघक महासचिव वान की मून, भारतीय प्रधानमंत्री मनमोहन सिंह तथा बांग्लादेशक प्रधानमंत्री शेख हसीना संगक भेंट के वो अति महत्वपूर्ण सार्थक बतौने छलखिन। सिरहा जिलाक अधिकांश विद्यालय में दरबंदी अनुसारक शिक्षक शिक्षिका नहि रहलाक कारणे अध्ययन अध्यापन प्रभावित भेल अछि। जिलाक 200 सँ बेसी सामुदायिक विद्यालय सब में दरबंदी अनुसार के शिक्षक शिक्षिका नहि रहला सँ पढ़ाई में समस्या भेल अछि। सदरमुकाम नजदीकक विद्यालय सब में दरबंदी सँ बेसी शिक्षक शिक्षिका रहल मुदा दुर्गम तथा विकासोन्मुख गाविस सब में शिक्षक सभक अभाव रहल बुझबा में आयल अछि। दरबंदी अनुसार जिला में शिक्षक शिक्षिका सभक मांग रहलाक बादो मांग पूरा कर नहि सकल जिला शिक्षा अधिकारी हरि बस्ती जानकारी देने छथि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल के ऑपरेशन सम्पन्न भेल छनि। हुनका पेशाब नली में पत्थर देखल गेल आ लेजर प्रविधि द्वारा पत्थर निकालल गेल अलका अस्पताल जनौलक अछि। पेशाब में समस्या देखल गेला बाद आइ भोरे ललितपुर स्थित अलका अस्पताल में भर्ना भेल छलथि। एखन खनाल के अवस्था सामान्य रहल हुनक स्वकीय सचिव रामबाबू अधिकारी जानकारी देने छथि। डाक्टर सुमन शर्मा आ डाक्टर राजेश बटाजू आ भारतक एपोलो अस्पतालक डाक्टर असुमान अग्रवाल सहितक टोली खनाल के ऑपरेशन कयने छलखिन। आब एकटा अंतर्राष्ट्रीय प्रसंग। अफगानिस्तानक मध्य भाग में अमेरिका द्वारा संचालित सैनिक केंद्र के लक्षित कऽ तालिबान करौने 2 आत्मघाती बम विस्फोट में 12 गोटे के जान गेल अछि। आइ भोरे भेल आक्रमण में 10 शव सहित नागरिक सहित 2टा पुलिस के जान गेल तऽ अन्य दर्जनों व्यक्ति घायल भेल अछि। वारदाक प्रांत में सैदाबाद जिला में सैनिक केंद्र लग बम आक्रमण में एक लड़ाकू करौने बताओल गेल अछि। एहि के बाद ट्रक बमक कारण बड़का विस्फोट भेल आ ओहि से स्थानीय बाजार क्षेत्रक अधिक भाग क्षति भेल पुलिस जनौलक अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 33 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। देश के जल्दी निकास भेटत माओवादी अध्यक्ष प्रचण्ड के कहब, एक दूसर बीच आपसी खिंचातानी बंद भेल तऽ नगर के विकास संभव रहल बतौने क्रांति फोरम अध्यक्ष शाह। नेपाल शिक्षक संघ धुनसा आंदोलनक तैयारी में जनकपुरक युवा सब जुटल विकास निर्माणक काज में। मधेशवादी दल सब माओवादी के सत्ता कब्जा करके अभिष्ट में फसल राष्ट्रीय मधेश समाजवादी पार्टी का आरोप। अफगानिस्तान में 2 आत्मघाती बम विस्फोट, 12 के जान गेल, दर्जनों घायल। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभरात्रि। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।